नीतीश कुमारके राज्यमे कमसँ कम एतेक जरूर छै जे अहाँ दिन आ राति कखनहु अहाँ निकलि सकै छियै, निर्भय भऽ कऽ निकलि सकै छियै, लोकके डर भय नहि छै, ई बात छै। लेकिन सबसँ वीक पॉइंट एहि सरकारके एतबे छै, गृह मंत्रालय अपना पास रखलखिन, जकर कारण रहलै कि अफसरशाही बहुत ज्यादा बढ़ि गेलै। शराब बन्द कऽ देलखिन, बहुत नीक काम केलखिन, लेकिन शराब बन्द करैके पीछे हिनकर फेर शराबपर मे व्यवस्था हिनकर टाइट नहि रहलनि। हिनकर जे हिनकर जे हिनकर हिनकर जे पुलिस व्यवस्था रहलनि ओ 5 साल शराबे पकड़ैमे आ शराबेके ओ उद्भेदन करैमे 5 साल हुनकर सब फोर्स लागि गेलनि आ समाजमे दोसर कोनो काज जे भेलै ओहिपर हुनकर पुलिस फोर्सके ध्यान नहि रहलनि। मतदाताक मोनक बातक जनबाक लेल जे यात्रा हमरा सब कऽ रहल छी ताहिमे एखन हमरा सब आब विभूतिपुर विधानसभा आबि गेल छी, जतऽसँ Ajay Kumar C P I M सँ एतऽ विधायक छथि वर्तमानमे। आओर किछु मतदाता सब चायके एकटा दोकानपर बैसल छथि, हुनका सबसँ बात करब आओर जनबाक कोशिश करब जे वर्तमान विधायक छथि ओ कतेक काज केलखिन हेँ वा जनताके बीचमे हुनकर सबके खोज खबर लै लए अबितो छथिन वा नहि। बहुत रास बातचीत छै जे जनता बता सकै छथि, तऽ हमरा सब बात करबाक कोशिश करै छी। की नाम भेलै अहाँके? हमर श्याम सुन्दर राय। श्याम सुन्दर दास। तऽ की देखै छियै, बदलाव देखै छियै सरकारमे कि जे फेरसँ अहाँ सब नीतीशे कुमारके मुख्यमंत्री बनेबै? से हम केना कहूँ जे नीतीश कुमारके बनेबै, ओ तऽ जनताके हाथमे यऽ। हमरा जनता तऽ अहूँ छियै ने? हँ, तऽ हमहूँ ये, तऽ हुनके आरसँ अहाँ आरके जेना राय विचार जे बढ़िआँ काम करथिन। हमर आरके बंगाल घर भेल हँ, हम बंगालमे रहै छी। बंगालमे रहै हँ। रहै छी एखन एहि विधानसभा? हँ, इएह विधानसभा। हमर घर भेल दामोदरपुर। एखन जे विधायक छथि अहाँ सबके अजय कुमार, से आबै छथिन एहि क्षेत्रमे जनताके बीचमे पूछै काज करै छथिन? दोकानमे ई सब रहै हथिन, आबै हथिन। आबै छथिन। की सब काज भेलै हुनकर कार्यकालमे पछिला 5 से हुनका उएह आर बतैता। अच्छा, अहाँके नहि बुझल अइ। आओर बढ़ै छी हम। की नाम छै अहाँके? हरि राय। तऽ अहाँके की लागैए जे फेरसँ नीतीशे कुमार बनथिन मुख्यमंत्री या जनता बदलाव देख रहल छै, ककरो आओर अहाँ सब मौका देबै? भेलासँ मने बढ़िआँ रहै छै ने काम, अपन भेलासँ बढ़िआँ रहै बढ़िआँ रहै छै। अपन अपन काज देखबै हेकिन, अपन अपन काज करै हेकिन। बदलाव कोन रूपमे देख रहल छियै, मुख्यमंत्रीके रूपमे कि अपन जे क्षेत्र छै तकर विधायकके रूपमे? क्षेत्रमे, अपना क्षेत्रमे जे छै से देखै लए चाही। मतलब विधायकके बदलाव देख रहल? हँ। किया? मतलब विधायक एलथि हँ नहि 5 सालके कार्यकालमे अहाँ सब लग एलथि, जनताके बीच नहि आबै छथिन, काज नहि केलथि? हँ हँ। काज केलखिन हँ? अभी तक कहाँ कोनो काज हम देखै छियनि हुनकर। कोनो काज नहि केलखिन हँ पछिला 5 सालमे? अच्छा, तऽ बिजली जे फ्री भेलैए 125 यूनिट, तकरा केना देखै छियै? नीतीश कुमार नीक केलखिन हँ बिजली फ्री कऽ कऽ कि खराब छै ई काज? ई चीज तऽ हम कैसे बताबू, बतैयौ ई चीज तो हम। बिजली फ्री भेलैए तऽ अहाँ लाभ लऽ रहल छियै ने, तऽ नीक छै कि खराब छै से बस पूछि रहल छी। नीके है ने। नीक छै? नीक है। केना? मतलब अगर 125 यूनिट अहाँ सबके एखन तऽ आब बिल नहि लागैत हेतै, एहि महीनासँ तऽ बिल नहि लागि रहल छै? नहि नहि नहि। तऽ ई नीतीश कुमारके काजके नीक देख रहल छी? नीक देख रहल छी। आ पेंशन सेहो बढ़ा देलखिन हँ, 400सँ 1100 कऽ देलखिन। 1100 केलखिन हँ, ई बात है। हम सब सुनै हियै, सब देखै हियै, सब कोइ आदमी बोलै हथिन, सब सुनि रहलियै हँ। अच्छा, एकटा बात कहू काका, जे नेता प्रतिपक्ष जे छथिन तेजस्वी यादव, से कहि रहल छथिन जे हम कहल छियै, जे जे कहलियनि हम से नीतीश कुमार आगू बढ़ि कऽ करैत गेलखिन हँ, ताहि बात ओ कहीं हो जे ओ कहथिन तब करबै, आ जे अपना समझमे की है। ओ तऽ वएह कहि रहल छथिन जे हम 200 यूनिट कहलियै तऽ ई 125 यूनिट कऽ देलखिन। नहि, ओ सब की कहथिन, ओनाहिते अपना अपना अथी के लिए सब आगे बढ़ै लए चाहथिन जे हम आगे बढ़ौ, ओ कहथिन हम आगे बढ़ौ, इएह सब बात है, आर की रहतै। चुनावके समय छियै, हम आगू बढ़ू या हम आगू बढ़ू, बात सही छै। आओर किछु गोटे छथि, हम हिनको सबसँ बात करै छी आओर जनबा। की नाम भेलै अहाँके? पंकज कुमार झा। अहाँ सबके जे क्षेत्रके विधायक छथि हुनकर काजके केना देखै छियनि 5 सालके कार्यकालके? हिनकर देखियौ काम जे छै से प्रोटोकॉल छै, केओ विधायक जीतके अयथिन तऽ काम हुनका करैएके पड़तनि। ऊपरके योजना छै, ओ योजना जे हुनका अयतै ओ कार्यान्वयन हुनका करैएके पड़तनि। ई केओ विधायक अयथिन, कोनो पार्टीके अयथिन, विकास ओ करबे करथिन। तब छै कि जे किछु एहिसँ पहिले जे पूर्व वाम दलके जे रामदेव वर्मा रहथिन, हुनकर रहै कि जे क्षेत्र हुनका वोट नहि करैत रहनि ओहि क्षेत्रके रोड ओ साफ बनबैते नहि रहथिन। ई चीज एहि विधायकमे नहि रहनि। द्वेष भावनासँ हटिके ई काम केलखिन हन सब जगह, एहन नहि छै नहि केलखिन। आ दोसर नम्बर ई छै, दोसर नम्बर ई छै जे सबसँ बड़की चीज छै जे फँसा फँसौअलके जे विभूतिपुरमे राजनीति रहै, जे दोसर पार्टीके लोकके ओ फँसबैत रहथिन मुकदमामे, गलत अथीमे, से एहि विधायकमे खास कऽ कऽ नहि रहलनि हन। लेकिन हर आदमीके जे आकांक्षा छै, मनोकामना छै, ओ पूर्ण केनाइ कोनो भी आदमीसँ सम्भव नहि छै। ओना मिला जुला कऽ कहबै तऽ 60-40% लऽ कऽ चलू। चलू कनि बाबा एम्हर घसकि जाउ। तऽ एखुनका जे आब जे चुनाव छै ताहिमे की अपने देख रहल छियै? बदलाव देख रहल छियै या फेरसँ नीतीशे कुमारके? देखियौ, नीतीश कुमार तऽ हर हालतमे नीतीशे कुमार एता एतऽसँ। से किया? एहि चलते नीतीश कुमार एता, नीतीश कुमारके राज्यमे कमसँ कम एतेक जरूर छै जे अहाँ दिन आ राति कखनहु अहाँ निकलि सकै छियै, निर्भय भऽ कऽ निकलि सकै छियै, लोकके डर भय नहि छै, ई बात छै। लेकिन सबसँ वीक पॉइंट एहि सरकारके एतबे छै, गृह मंत्रालय अपना पास रखलखिन, जकर कारण रहलै कि अफसरशाही बहुत ज्यादा बढ़ि गेलै। शराब बन्द कऽ देलखिन, बहुत नीक काम केलखिन, लेकिन शराब बन्द करैके पीछे हिनकर फेर शराब परमे व्यवस्था हिनकर टाइट नहि रहलनि। हिनकर जे हिनकर जे हिनकर हिनकर जे पुलिस व्यवस्था रहलनि ओ 5 साल शराबे पकड़ैमे आ शराबेके ओ उद्भेदन करैमे 5 साल हुनकर सब फोर्स लागि गेलनि आ समाजमे दोसर कोनो काज जे भेलै ओहिपर हुनकर पुलिस फोर्सके ध्यान नहि रहलनि। बहुत नीक बात अहाँ कहलहुँ जे शराबबंदी नीक बात छै, पर ओकर क्रियान्वयन नीकसँ नहि भऽ रहल छै। आओर छी जब बिहारके अगर चौहद्दी अहाँ देखियौ तऽ झारखण्ड, यूपी, नेपाल, अहाँके बंगाल, ई चारू तरफसँ ई अहाँके स्टेट छै। स्टेट पर बॉर्डर पर अहाँके स्टेट फोर्स रहै छै, ओकर बावजूद शराब अगर बिहारमे इन कऽ रहलै हन तऽ एहिमे कहीं ने कहीं सरकार दोषी छै जे शराब किए बिहारमे आबि रहलै हँ। शराब अगर बॉर्डरेपर अहाँ अगर रोकि लियौ तऽ बॉर्डरके अन्दर अहाँके शराब अयबे नहि करतै। एखन होम डिलीवरी घरे घर मिल रहलै हन, एहिसँ तऽ बढ़िआँ रहै जे शराबके चालू रहै, पॉइंट चालू रहै, लोग जे छै से सस्तामे खरीदै छलै आ एतेक दिक्कत नहि रहै। लेकिन एखन अहाँके होम डिलीवरी भेट जायत, अहाँ पत्रकार छियै, अहाँ एखन अहाँ चाय दोकानपर जा चाय अहाँ नहि पीबै ततेक देरमे अहाँके शराब चलि आयत लगमे, बुझियौ होम डिलीवरी भऽ रहलै। तऽ गवर्नमेन्ट एहि जगह आबिकऽ कनि फेल्योर भऽ गेलखिन हँ। लेकिन कुल मिलाकऽ 60% हिनका देल जेतनि नीतीश कुमारके। नीतीश कुमार जतेक सामाजिक समरसतासँ अहाँके चला रहलखिन हँ ओतऽ बिहारके, एहिसँ बढ़िआँ एखन उम्मीद नहि लागि रहलै जे दोसर केओ आबिकऽ चला सकै छै। अच्छा, एकटा बात कहू जे दोसरके मौका भेटतै तहन ने दोसर करतै। आओर ओहि जंगल राजके जे एखन अहाँ कहलहुँ, अहाँ शराबबन्दी लए बड़ नीक बात कहलहुँ, आओर तकरा बाद इहो कहलहुँ जे एखन हमसभ भोर निकली या साँझ निकली अपना आपके सुरक्षित महसूस कऽ रहल छी। एक तरफ सुरक्षाके दृष्टिए अहाँ कहै छियै जे नीतीश कुमार एकदम सही मुख्यमंत्री छथिन, तऽ लेकिन दोसरके बदलाव किया नहि देखऽ चाहि रहल छी? ओहि जंगल राजके डर एखनो किया छै? जंगल राजके डर एहि चलते छै जब सुबहके मुखिया ही जब अपना आवास परमे अपराधी सबके बैसा कऽ आ अपराधके डीलिंग करै छलखिन, डर ओतऽ होइ छै, डर एतऽ नहि होइ छै समाजमे। नहि, समाजमे एखनो अहाँ चलि जेबै तऽ अङ्गुलीपर गिनल छै अपराधी सब, लेकिन समाजमे जे बढ़िआँ लोक छै एखनो अहाँ ओकरा गिन नहि सकै छियै, लेकिन अपराधी गिनल छै हर क्षेत्रमे 2 गो 3 गो 5 गो 10 गोसँ बेसी अपराधी नहि छै। लेकिन हर हालतमे अगर नीतीश कुमार अपना आवासपर अगर अपराधीके मुखियाके बैसा कऽ ओतहिसँ अपराधके अगर ओतऽसँ अगर डीलिंग करऽ लागथिन तऽ हम समाजमे हमसब की करबै? दोसर नम्बर ई छै जे अहाँके प्रशासनमे अगर चलि जइयौ तऽ अहाँके कपार फुटल यऽ आ ऑलरेडी संविधानमे लॉ छै जे 307 अहाँके धारा लागि जायत, लेकिन अहाँके एतऽ प्रशासन जे छै से अहाँ कपार फुटल यऽ तैयो अहाँके 10 से 20 हजार रुपैआ जब तक नहि लेता एफ I R नहि लिखता अहाँके थानामे। ई एते छै, मने सबसँ दूगो योजना जे छै शराबपर आ प्रशासनके जे अफसरशाही छै, अहाँ पाइ देबै तऽ बड़ा नीकसँ बतियात, मीठ मीठ बाजि कऽ अहाँके काज कऽ देत, आ पाइ नहि देबै तऽ अहाँके काजे नहि करत। दाखिल खारिजमे तऽ दियौ अहाँ आवेदन, दाखिल खारिज अहाँके जे होइवला हैत ओ अहाँके इन्तजार करत जे अहाँ आबियौ, पैसा दियौ तऽ दाखिल खारिज करब। अगर अहाँ समयसँ नहि पहुँचलियै तऽ ओ अहाँके की करत जे सी ओ स्तरसँ सबसँ पहिने अहाँके ओकरा की करत जे अहाँके कैंसिल कऽ देत। जखने अहाँके एतऽ कैंसिल भऽ गेल तखने अहाँके डी सी एल आर एतऽ जाइके पड़त। डी सी एल आर एतऽ बान्हल छै 25,000 रुपैआ दस्तावेज, अहाँके 10 धूरके रहए या 10 कट्ठाके रहए, 25,000 रुपैआ लेत तभिए डी सी एल आर अहाँके ऑर्डर करत ओतऽसँ, तभिए रसीद आ दाखिल खारिज हैत। अच्छा काका, एकटा बात कहू, कहि रहल छियै जे ई जायज गप छै कि अफसरशाही बहुत बढ़ि गेल छै आओर बहुत रास भ्रष्टाचार सेहो छै, तकरा बावजूद दोसरके मौका नहि देबऽ चाहै छियै नीतीशे कुमार। आओर दोसर बात छै, एक तरफ तेजस्वी यादव एतेक वादा कऽ रहल छथिन जे हम बनबै तऽ हर डिग्रीवलाके नौकरी भेट जेतै, हम बहुत किछु सुधार कऽ देबै, तऽ भऽ सकै छै ओ आबि कऽ सुधार कऽ दै, तहन फेर किया नीतीशे कुमार? एहि चलते नीतीश कुमारके चाहै छियनि जे हम आर एतऽ देखने छियै जे 2005सँ लऽ कऽ एखन तक जे भी हमरा क्षेत्रमे एम एल ए हुनकर जदयूके जीतलखिन, पूर्व विधायक रामबालक सिंह, हुनका जितलाके बाद हुनकर कार्यकर्तामे उदण्डता नहि छलनि, समाजमे मिलि जुलिके रहै छलखिन। लेकिन एहि एम एल ए मे देखलियै हम आर जे सबेर 6 बजेमे अहाँके काउंटिंग पूरा भेलै, जे इहो एगो इतिहास बनि गेलै जे ई ई वी एम के चुनावमे भिनसर भऽ गेलै आ ओ ई वी एम के चुनावमे 11 बजे राति तक राजदके कार्यकर्ता क्षेत्रमे समाजमे जे एक दोसर साथ बैठि कऽ खाइ छलै से गाली गलौज बम पटाखा गोली पिस्तौल सब चलेलकै। लेकिन जब सबेरमे देखलकै जे नीतीश कुमारके सरकार बनि गेलै कि जतना ओ पटाखा फोड़ैवला उदण्ड लोग रहै एको गो काल्हिसँ नजर नहि अयलै। ई चीजके लोकके विश्वास छै जे नीतीश कुमार किछो हेतै तऽ हमरा गायके खाइ लए दै लए कोइ एम एल ए नहि अयतै, ओ हम देबै तभी गाय दूध दुहबै। लेकिन जे सामाजिक काम छै ओ प्रोटोकॉल छै, ओ काम करबे करथिन। हमरा समाजमे जे एक दोसर आदमी जे मिलि जुलि कऽ रहै छियै ओ हमरा आरके सामाजिक समरसता चाही। ओ अहाँके एहि नीतीश कुमार एते बढ़िआँ कोनो सरकारमे नहि एतै, ई हमरा विश्वास छै, बुझलियै। बहुत नीक बात अहाँ कहि रहल छियै। सबसँ पहिल बात जे सुरक्षाके सबसँ पहिल पॉइंट पर अहाँ राखि रहल छी, लेकिन नीतीश कुमार जे एखन बिजली फ्री केलखिन हेँ वा पेंशन बढ़ेलखिन हेँ, एहि सब चीजके केना देख रहल छी? देखियौ, ई तऽ जब एक तरफ तऽ लोक कहै छथिन जे हम बड्ड विकास केलियै, लेकिन विकास केलाके बाद एकरा रेवड़ी कहल जाइ छै आजकलके लोकल भाषामे, ई गवर्नमेन्ट रेवड़ी बाँटि रहलखिन हँ। तऽ हम ई कहऽ चाहै छियै जे हमरा एतऽ कमसँ कम 30सँ 35 गो गन्ना मिल छलै, जे सब गन्ना मिल अहाँके बन्द भऽ गेलै। किसान हमहीँ सब, हमरे आरके बाप दादा गन्ना उपजा कऽ 3-4 बीघा 5 बीघा जमीन रजिस्ट्री करेलखिन आ एकटा खेतमे अहाँके गन्ना नहि भेटत, बुझलियै। खेतीके स्थिति इतना खराब छै, इतना खराब छै, बीज अहाँके ब्लॉकमे तब भेटत जब अहाँके बाउग कऽ लेबै, अहाँ फसलमे पानि देल जेबै तब अहाँके ब्लॉकमे बीज भेटत, ओहिसँ पहिने बीज अहाँके नहि भेटत। बीज समयसँ उपलब्ध नीतीश कुमार कऽ देथिन जे किसानके ससमय खेती भऽ जाय, खाद उपलब्ध भऽ जाय। पैक्समे 266 66.5 यूरिया छै, 1100 किछु रुपैआ डी ए पी छै, लेकिन बाजार रेटसँ 20-25 रुपैआ मात्र कम कऽ कऽ पैक्समे ओहो समयपर नहि भेटै छै। ई सब छै किछु गड़बड़ी, लेकिन सबसँ बड़की चीज छै जे समाजमे सुरक्षाके जे स्थिति बढ़िआँ छै, एहि चलते लोग नीतीश कुमारके भूलऽ नहि चाहै छै। देखियौ, एक तरफ जे दिक्कत छै, जे एतऽ जमीनी दिक्कत छै, सब बात कहि रखलथि, आओर एक तरफ इहो कहि रहल छथि जे हमसब सुरक्षित महसूस कऽ रहल छी, तेँ नीतीश कुमार फेरसँ एक बेर जरूरी छथिन। सुनलहुँ अपने सब, सबसँ बड़का बात छै जे जनताके मोनक बात छनि वएह लऽ कऽ एकदम स्पष्ट रूपे अपने लोकनिके सोझा राखि रहल छी। आओर चलै छी आगू फेर कोनो विधानसभा जतऽ मतदाताके मोनक बात लऽ कऽ अपने लोकनिके सोझा आयब। बनल रहू हमरा सब सङ्गे। धन्यवाद, नमस्कार।